से ले लिया, फार्म में से ले लिया। बदर खसवा फार्म में से ले लिया त कैला ले लियो त के मुर्गा। ओ भाई कहै छलै 1 किलो मांस कीन देला तऽ जिंदा कीन तऽ उ कटलावा कीनती तऽ हम फँसि जीती, एहि तरह जिंदे कीन ले लिया। बाप रे बाप। गरम पानी कर तू, आ बाप रे बा माय गे माय नहीं कर, आ जल्दी ना चल बेटा चल काट। लाबै छी, लाबै छी। ओतऽ काटब तऽ छोड़ऽ पड़तै। देखी जकरा मुँह तऽ होती वही मुर्गा के मांस खाए। पानी गरम कर ना तू। कथी कहै छै दीदी गे, कैला फोन कैले ह? कहले गे ढिमकी बहिन, तोहर जीजा जिंदे मुर्गा लेलको, अभी तू खाइला? गे गे केहन बात करै छै? मुर्गा खैला तऽ हमरा 2 महीना भऽ गेला, कहै छी अइबे गे, आबि की अइबे करै छियौ। गे 2-3 किलो के मुर्गा है के, आ खाए वाला के एकटा हम छियौ, एकटा गोली, आ एकटा तोहर जीजा हो। गे जब ओते बड़का मुर्गा हौ ने तऽ हम दीदियो के लऽ कऽ अबै छियौ, कम से कम तीनू बहिन मिलो लेब आ मुर्गो खा लेब। हाँ गे, हाँ गे, दीदियो के लऽ लिह, रसीली दीदी के, आ तीनू बहिन रहब तऽ खाय में नीक रहती ने, अकेले केना ओते मांस खैबै? हाँ वही दुआरे कहि देलु, ले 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 धर, 1 घंटा में पुगलियो दुनू बहिन। दूर मेहमान तेहमान के चक्कर छोड़ अलियो, ले हाँ रख। जमा गे कते चिकन है हमर दीदी, एगो मुर्गा अनने है तऽ दुनू बहिन के खोजलक या, एहन बहिन होय के चाही, जब खोजलक या तऽ जाइ छी। जोर से पकड़ सार काट देबो हम नाक। तो पकड़ी छी निया। दिमाग से चटने छे। भेल गे? आँय? ओए कैला धर फराल छे। हमरा बेटा के भूख लागल हबे त हम धर फराव। मम्मी अभी नहीं भूख लागल। कहाँ भूख लागल है तोरा? ओ भूख लागल बेसी, मुर्गा देखने भूख तेज कर देलको। कते टका करिए जी हय दादी मुंह में खिनते यहाँ के के बनैती तब रे ओना के मुंह में चुप रह ना, नहीं तो खिंच के अतरी धर देबो मुंह में। हां माय गे बाऊ गे नहीं कर जो उठ ऐसा। आदि लहसुन। हाँ, आदि लहसुन कहबो तब, कहबो तब है, लेकिन जल्दी जल्दी करू कन कन त रात भर पानी धर ना, पानी धर नहीं में पानी धर ना किनका छू ना हाथ हमरा बेटा के छू दी के देखी ना। ना बता पानी धर बढ़िया से, बच्चे नहीं दही ना माउस में घुसता है। पापा हो ओई करेजी के कथी करबह? ई करेजी, ई करेजी तोरा मौसी के भेज देबो, रसीली क्या ढिमकी के तो श्री जब बजल। अरे छोड़ छोड़ कैला ना डटी जाओ, कैला ना डटे सर, तोरा बुते पूरा काम नहीं वाला हो, खाली खेबे से मात्र हो। धर कपड़ा, धर कपड़ा पकड़, जो प्लेट लगा, प्लेट लगा। 1 घंटा 1.5 घंटा खा गए में ऐसे बनी हम सार कटला हवे लल नीति से बनिया झाऊ झाऊ से बनिया तेरी के खोन। अरे भाई के महकै हौ दाना हैं, भागल फिरे छै यानी से यानी। दीदी दीदी गए ए की बात चल ल कथी है हमरा तू नहीं टोका बुझला नहीं? तोर के हौ। कथी भेल बहिन? चल ना। कत्ता कत्ता लवली दीदी फोन कइने छलौ, 3 किलो के मुर्गा बनैने है। के माय गे लवली घरे गा? हाँ लेबे कुछ त ले आ, चल वहाँ ना चल ना, चल जाइ छी। ए कथी है जाइ है रे बजर खसुआ कहा दुना मुर्गा है लैने। के लेने है मुर्गा? है रूपचंद जी जा है अन्ने हे, 3.5 किलो के मुर्गा है, कहा जिंदे जाइ छी कनी। हे दिल खैबै हम। है कहै छौ तक निकल त कनी निकल त दिल कथी ने खैबै करबै? त दिल हम कथी दिल के तू कह देबो? हे जावा 10 कर दे जावा कि हमरो लका चलवा। त से कहा ना तोरा जाके मन छ त लाठी लक के घेर छ। ओए हम कहले हमरा छोड़ नहीं दे। चलू ना त घर भर दही ना छोड़ दही हम लगा दै छी त केना छोड़ देतै? हां जल्दी आई हां, नहीं त टेम्पुन वाला के कहबो जल्दी जाई। रुक हे, रुक हे, छोड़ के नहीं जाए जे कह दै छियौ। तोरी नून दियौ ना त खाली खट खट आबै हे भगवान लू त दी वही हम अब चला के फोन कर पड़ते। हे ए केकरा फोन करऽ पड़तै? यो आबै छी हम अपने पूछू केकरो फोन त नहीं कराई देती। हाँ हम बेटा के लागी मुर्गा लेने छी। या कत रहि गेल तू सब आइबे कि नहीं आइबे से कह ना पहिले हमरा। या धर ना आबि गेली। फोन पर करे है। हां या तोरा गांव के फील ला छियौ हाय, हम नहीं लेट कैलिया रसीली दीदी। हां ले धर। हाँ ले जल्दी आ, हम किछु बुझाइ नहीं आइबी ले। मम्मी की अभी है? रे बेटा रसीली दीदी की मौसी अभी है तोहार। ये आई अपना घरे के मतलब भोजे होते। त भोज नहीं होते ओते मांस अकेले खा ली ता से। नहीं होते मांस केना हम खा लेबै। तो वही दुआरे बेटा रे मौसी के फोन कर देली हुआ कहली ओते बड़का मुर्गा है के त मांस और फेकैतै ओइसे बढ़िया मौसी सब खा ले तू नहीं। हां आवत है हम बनबी छी देखी चढ़ल हब। चलू ना जल्दी चलू जल्दी सँ। आइ गे काजल एकरा घरे कथी भेलै से सब दौड़ते दौड़ते जाइ है गे। हमरा बुझाइ एकरा घरे कुछो भऽ गेलै या चलते जल्दी। जमा जमा जब बहिन पुता हमर रे कते निमन करकवा भऽ गेल छी रे। गोर लागै छी। खुश रह। गोर लागै छी। टमाटर रहे बढ़ि गेल छा। मौसा मौसा तू आइ जा। चल ले ले। बहिन गत गत जा खुश रह। मम्मी ओकरा देखी ना बा। ये तो अकेले आइली अहाँ सब या। ये हमरा बुझाइल आइ घरे कुछो भऽ गेल ओहि दुआरे अइली या। है कथी हमरा घरे आई ओही सब के घरे बचल गिरा थरहरी बचल जाओ ऐसा। आइ ओना केला बजै छी त चल अंगना में चल एली। धर फरी जी काल गना ओहि दुआरे हम चलि एली देखेला। तो ओइ दुआरे चल ले तो वापस चल ये जा। जाइ छी काल्हि ओना करै छी। चल जाइयो, जाओ, करे घरे आके बीच जमाबै छी से। चल चढ़ै नीचे के चल ना छी नहीं भेल हौ अब तुरंत भाते पट बेटा या जा जा जा। बड़ी के भूख लागल हब। हे हमर प्राण अटकल छल कोनो भूजल वाला नहीं खत्म भऽ गेल। केना खत्म कर देबै बैठे छी। हमरा टांग दिया टांग है ना। हां हां टांग है भीतर जा आराम कर। आई हो एकटा मुर्गा के दुइया के टांग हो एकटा हम खबी एकटा ई खते तू कत से खैबो हैं? ए तोहे दोनों दूगो टंगरी खबा। त अच्छा ठीक है हम बट करे जी खा लेबै। ए मौसा बड़ करे जी तो ना दिमाग में रख लिया गोली खाता है। हम पापा के कह देलिए गाड़ी है लावा गेल चले मुर्गा तभी है। दादा चिकन चिकन चिचकार गाल फुलो पान सब खा ले पान। तोरा सार के बेटी हे जीजा छा त जीजा जकर हाथ उठ जत नहीं त देखै छी देखो जीजा आंग में आयल छा शांत स्वभाव से रह जे दे तो खैला से चुपचाप हम खा। तोरा पर पितैलियो कि अपना घर वाली पर पितैलियो। त बौ के कर है बहिन हमर है ना ज्यादा छो से चुपचाप खा हट बौ कनका हट ना देखिए भेली की। अरे मौसा तोरा दिया था नहीं मम्मी कहले चलो तो केना चल एलो। ए चुप ना पागल छे। ए हम ही पागल छी पूछ देलियो त हाइन लागि गेलो बैठा। जल्दी ला हाली हाली भूख लागल हबे घरे खैबो नहीं कर लिया मुर्गा के नाम सुन लिया त। ये चल ले ले के चले ले भेल आई जमा गे का है जीजा या टांग जमा गे जीजा गोर लगै छी। खुशी रहू बढ़िया हमरा आशीर्वाद नहीं देबो। देलिए त आशीर्वाद। अच्छा ना तू सब या टांग या हमर दीदी के है घर नहीं में ठीक है तैयो नहीं मांस 3 किलो। ओए 3 किलो से तू केना बुझ गेला? हां दीदी फोन कर के कहलक या चल घर में चल रेस्ट कर चल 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 अरे अते बचाव के भाग खैबो। हे आ बड़ा चिकन से बना के के कोन बोकरा के बोलाबो। देखियो अनिता के एक करा है मांस आहा हमर बेटा खा सकती है हमर दोनों दीदी बहन खा लेतै हमर जीजा खा लेतै त काया में चलि जेतै। गे साल के बेटे हम कहले तू 3 दिन दोनों बाप के खा 3-4 दिन अखनी 4 महीना में ये खराब होता है हैं? ओना नहीं छलै खिएने कहियो मांस कहियो नहीं खेल से तू बेसी करियो। आबै छी दीदी कथी कथी केना करी आबै छी। सब ते महंगा मांस ले ली के कहले 4-5 दिन खाए हम दोनों बाप बेटा आ पूरा ढेरिया ढेसान उठा के ले। अच्छा रुक रुक तू एतबे पर। सारू बुझाइया घरे में है। सारू यो सारू ओ सारू अरे भाई के कैला दांत पीसै छी हैं? हम बुझै छियै मुर्गा खा गेलियै ना ताहि दुआरे ना दांत पीसै है। बजबो नहीं करले एको बारी देखै छियै। ओ सारू मारे भाई सारू आइ जाउ हाँ के हल्ला कर छै नहीं बाजब तऽ हम कैला अहाँके बजायब। आइ कोनो शौक लागल है खेबै आ तराक दबर चलि जेबै अपना गाम। हे हम तऽ खाइ आयल छी। कुछ भैया हाँ कतऽ जाइ छ भैया? नहीं कतौ बा कोन काम है से? काम छलै भैया आ मुर्गा मांस खेबा? मुर्गा मांस मुर्गा मांस? हाँ ए तो साँझ में होती ना। अखिन तऽ हम अपना घरे बनेलियै भुजौटा खेबा? हाँ से ए 3 किलो के मुर्गा जिंदे लेने छलियै आ कोई नहीं खाए वाला है। हाँ तेरा कहलियै भैया के तोरा खोजली छियै। लेकिन चल ना ता हैं? चल ना। चलबा? हाँ चल। चला। चल। पहिने मन छल अपना सब बैठ कऽ खैती, आइ अपने बैठ गेल। भतीजा ला के घर में ला ना। पहिले कैस कराओ। आओ जीजा, बड़को जीजा के बजा लो ना। बीच में बैठतै। खेते ने सारू, खेते ने कैला हल्ला करी छा तू सब? पता ओकरे ला लागल है मेहमान। उ गोलू, गोलू खेते गोली अखरिता। मेहमान। खाना दे, खाना दे। भेलै भैया? बाहन एक दूगो। जलकर से ये कर। कैला बना करी छी हां? कथी कर छी? हम कुछो नहीं कर। धर। ले गे दीदी, बड़को जीजा के बजा लही ना। रुक ना, सब एक बेर दिमाग चली छै, एक रहबे करे। हट। ई तू कथी लबै छै? नहीं खाता, हम खा लू। ए रुकू। मेहमान के खा लै छी अपने मने खाती है। हम जीजा, बड़का जीजा, तू बैठ जा ना। हल्ला नहीं करू अहाँ सब। खा खा। सब नौटंकी एक करा मांस लेने छी हम खाए ला की? ये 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 ये। दाग दे उनके, चुपचाप बैठ जा। मेहमान, अहाँ ओना नहीं करू, ला हम माफ परस दै छी, हमरा बड़ नहीं परसा पड़ते। हम सब जे खेबे ना से हम सब अपने परेश का खा लेबे। अपने सब सामने बैठ, सब सब बैठ, सब बैठ। ये फेर भैया मतलब ला। राजा, राजा ना। लो, ला ना, खा ना, ले बेटा ले। टंगली टंगली। टंगरी खेबे? हे, टंगरी हमरा बड़ पसंद है। ए मेहमान, हल्ला नहीं करू। पसंद आता बुझ हम गेली। खेबिए, हम मांस नहीं खाब से बात बुझलू। बेटा टंगरी तू नहीं खो, टंगरी हम खाई दे। बड़ हल्ला कर। के तो यहाँ यहाँ के सब में देने जाय है। आ ले बेटा, खो। हो जीजा। आब उ ला। हाँ कैला? मेहमान, केना बजै छी अहाँ? हो जीजा। कौन हो कौन? जीजा, हे जूठा भजे तो कनका अलगे धरा न करा है। हे मेहमान, लोग के जीजा साली में ओते प्यार रही ना कि अपना हाथ से खिया कनका खिया हम ना, एकरा हाथ से नहीं खइबे। मुझे मत टेंशन नहीं दे। का कर करने कर खाए दे, शांति से घर ने घर ने चल दियो। आगे कैला एना करू मेहमान के? पिता आगे ले बेसी बुझली है, खाए दही थोड़ी, एक कढ़ाई मांस खा लेता है। चल भीतरी अपना सब चल। हो जीजा, जाइ छियो घर में, तू हुर ला बढ़िया से धन घुसा टंगरी मुंह में। बालू। हे, हड्डी वाला रह दे हमरा दीदी के। है कि ई जान वाला हम बड़े खाइत रही छी। रूपचंद, झाड़ देना, मच्छर में घुसता है। रुको। खान मच्छर ने चाचा दिले चबा। राजा, राजा ना भाग ले। चोरी का। नहीं धार भाग ले। अरे तोरी के मन छटपट छटपट करे, कखनी एतै, कखनी गेते गागे केना केना मन होइ। शुरू भऽ गेल है। कैला पकड़ छै, दिमाग खराब कर छै। ओतै तऽ अपना सबके बजा लेतै, ताबे नहि मेहमान के कनिका जल्दी जाइते कतौ तऽ खाइ। ये अपने से लैते हाले नहीं खाए, चलब। ए काय अपने से देती खाए लागे? मुंह बड़ चिकन हके। बड़ भूख लागल तै दुआरे कहै छियौ। ए बड़ बजलिया, ओकर पड़ोसिया सब आयल है, खतै तेकर बाद न घर के नहीं मेहमान खतै। खाइ दे, खाइ दे बेटा। रह दो ना पापा, ओकरो सब अपने सब खा गेलो एक कढ़ाई। छोड़ दे, कते छोड़। दीदी न खइलकै, ये घर गेल। हां भाव लो। ए रूपचंद। हां। दू छोटका भाग ना। बेटा बोला ना। एक गो, एक गो। थोड़ा दिया। छोटके छोटके। मुड़ी लेबा? मुरी नहीं लेबा। हौ जीजा, उ नहीं सटतै हमरा सब बुते। ला। आरो ला ला ना, नहीं सटतै। खा जा, खा, हल्ला नहीं करा खाना तू। लो लो लो। आ you कथी ही है? मांस ही मम्मी, मांस मारो घर में। मुंह में खोचा दो अखन हमरा कोई फुट्टा कर के। उ मांस है खाए वाला आदमी तीन गो आयल हवा आई, अब तीन पीस मांस में कथी होत यार? नहीं नहीं, तोरा के कहू को मौसी के बजो लागी था। त तोरा पेट में हुन ले चट। घर में मोर में माने ले, हल्ला नहीं कर तू जा। मार में हमान के ये मुड़ी देबे खाए लागे, ये पीस देबे खाए लागे। रसीले पिता गेल तोर दीदी। धोला में मुंह में पीस न लहराब। हम दोसर पे भरा के डालिए, ये एगो बुटी खाए लागे। ए देखा, हल्ला नहीं कर। दू से खर्चा का गया छा, चार से खर्चा का गया छा, त हमरा कई कई आयल छा। कथी का लावे, कथी का लावे? मांस रख देने छी से कोई नहीं खाए चाहे, माछी लगे मांस में। देखियो सारू। कले सारू, ऐ कर हमें मांस है कि मांस के चटनी है? ए, चटनी बुझाया के आई का आ गेल अहाँ सबके। चल चल। अहाँ के ये एक पेट खाना में देबै आइ? जब देखली हम अपन दीदी बहिन के जीजा के बोले छी खाए लागी आइ, आ तब कतौ कहाँ के लोग सबके नोच के ले आयल त भैया आवे कि भैया के झोर हवा। हे। रूपचंद, ये उधर और ना। ये कर धो देले। खा लो ना, खा लो ना, खा लो ना। केना करी छे मम्मी? रे चाट ले तू है सब एक मेहमान। हम ना खाइबा, चल गे चल। चल मोर तो सीधा लोई पता लोई भीतरी क देबो कुछ बात ठीक है या माने छी रुक ना रुक ना। तोरा सबके बारे में अब दुइयो शब्द नहीं बजबू कहियो चल हो बड़ नमकीन है बड़ बच्चो बच्चो हिनका लाज भी नहीं होय है आई चल ले खाए लागी निर्लज्जा कनका नहीं त अरे बे। हमर बहिन हमर दीदी हमर जीजा चल गेल तोरा लाज होय हाँ आय सर हम दोनों बाप बेटा खाए ला लेने चली त बहिन के बहिन साई के हां त उ तोहर बेटे हां बहिन बाप के जो मुंह उल्टा दो तोर फुटा ये दूगो चार गो मांस आइले त छोड़ देले काहे छोड़ देलिए ले ले आ दैवे भैया के दैया के सैया के आ खो तू ये सब नहीं खाइले हमारा चेक कर के हमारा तेहने हुए केना बेटा रे बाव तो आदमी सुपर था किए भने मौसी सबके भगा दिला एकोटा सनेसो नहीं लके आयल छला कहता बेटा हाँ आ सौंसे मुर्गा तोड़े आयल छल बाप की जना खरीद दे नहीं है